बिहार में 2025 के विधानसभा चुनाव का बिगुल बुझो जे बाजी गेल अछि। गहमा गहमी पूरा जोर पर छै। आ ई खाली सरकार चुनबाक बात नहि छै, नहि, ई तो राज्यक अगला 5 साल के दिशा तय करत। बिल्कुल, बहुत महत्वपूर्ण चुनाव छै। आ आइ हम सब जे हाल का रिपोर्ट सब अछि, ओकर आधार पर एकटा विस्तृत चर्चा करब। हाँ, देखल जाय कि चलि रहल छै। मुख्य रूप से देखो तो तीन ध्रुव दिखा रहल अछि। एक तऽ सत्ताधारी एनडीए, जिनकर सामने सत्ता विरोधी लहर चुनौती छै। हाँ, दोसर तरफ विपक्षी महागठबंधन, जे बदलाव के नारा दे रहल अछि। आ तीसर प्रशांत किशोर। हाँ, हुनकर नव पार्टी जन सुराज, जे स्थापित राजनीति के कहि सकत छी जे चुनौती दे रहल अछि। निश्चित रूप से। आ चुनाव आयोग त तिथि घोषित कर देलक अछि, दू चरण में, 6 और 11 नवंबर के। आ मतगणना 14 नवंबर के। लगभग 7.43 करोड़ मतदाता। बाप रे, कतेक पैघ संख्या छै! हाँ, बिहारक जनता अपन फैसला सुनाओत अछि। तऽ चलू, एकर गहराई से पड़ताल करी। जरूर। देखो, सबसँ पहले तऽ ई बुझबाक चाही जे ई चुनाव केहन पृष्ठभूमि पर भऽ रहल अछि। केहन पृष्ठभूमि? मतलब सामाजिक आर्थिक स्थिति? एकदम। नीति आयोग का रिपोर्ट देखू, बिहार लगातार देश का सबसे गरीब राज्य में। ई तो बरख से सुनी रहल छी। आ आ आंकड़ा चौंकेबा वाला छै। 26% से बेसी आबादी, माने चार में से एक से बेसी, बहुआयामी रूप से गरीब। बाप रे! प्रति व्यक्ति आय पूरा देश में सबसे कम। आ सोचू, करीब 3 करोड़ बिहारी पलायन क क बाहर छथि। 3 करोड़! ई तो बहुत पैघ संख्या भेल। हाँ, तऽ ई गरीबी, पलायन, बेरोजगारी, ई सब खाली मुद्दा नहीं, ई सब चुनावक केंद्र में छै। तऽ ई कहि सकत छी जे एहि बेर ई सब मुद्दा हार जीत में पैघ भूमिका निभा रहा है? बहुत हद तक। आ एहे में केंद्र राज्य संबंध वाला एंगल सेहो जोड़ी लिया। अच्छा, ओ विशेष राज्यक दर्जा वाला मांग? हाँ, ओहो, आ संगे केंद्रक डबल इंजन सरकार वाला दावा। जे केंद्र हर राज्य में एक सरकार रहत तऽ विकास हेत। हाँ, केंद्र कहैत छै जे हम भारी फंड दैत छी, मुदा राज्य सरकारक आरोप छै जे भेदभाव होइत छै। तऽ ई खींचतान सेहो मतदाता के दिमाग में चली रहल हेतनी। निश्चित रूप से। अब अयलहुँ गठबंधन पर। एनडीए में की छै? एनडीए में तो चेहरा नीतीश कुमारक छै ने, मुदा हाल में जे ओ पलटी मारलनि, ओहि से विश्वसनीयता पर तऽ सवाल उठबे केलक छै। सही। आ एहि बेर लगत अछि जे भाजपा, की कहैत छथि, बड़का भाई केर भूमिका में आबि गेल अछि। हाँ, सीट बंटवारा सँ तऽ एहने लगत अछि। 101 सीट पर दुनू भाजपा का दबदबा बढ़ल छै। एकदम। आ वही में चिराग पासवान, जीतन राम मांझी, उपेंद्र कुशवाहा, ई छोट छोट सहयोगी दल सब। हाँ, हुनकर भूमिका सेहो तऽ महत्वपूर्ण भऽ गेल छै, खास कऽ किछु खास जातिक वोट लेल। बिल्कुल। अब दोसर खेमा देखू, महागठबंधन। महागठबंधन में तेजस्वी यादव छथि, मुख्यमंत्री चेहरा। हुनकर तेजस्वी प्रण। हाँ, वही में नौकरी वाला वादा आ खास का ओपीएस बहाली। हाँ, ओपीएस तऽ बहुत लोकक लेल महत्वपूर्ण छै। सही। आ ओही में ओ मुकेश सहनीक वीआईपी पार्टी के सेहो लऽ गेलनी, उप मुख्यमंत्री चेहरा बनाकर। अच्छा, तऽ ई ईबीसी वोट में सेंध लगाएबाक कोशिश थिक? हाँ, ईबीसी वोट बिहार में बहुत निर्णायक छै। मुदा हुनका लोकनि में एकटा फ्रेंडली फाइट वाला बात सेहो सुनने में आबि रहल अछि। ई फ्रेंडली फाइट की बला अछि? माने दोस्त भऽ कऽ लड़ब? हाँ, कहि सकैत छी। माने गठबंधन में रही तो किछु सीट पर एक दूसरे के खिलाफ उम्मीदवार दे देने। तऽ ऐसे तऽ वोट बटत, फायदा तऽ विरोधी के भऽ जायत। हाँ, ऐसा महागठबंधन के भीतरी तालमेल पर, हाँ, किछु प्रश्न तो उठबे करत। ई हुनका लेल चुनौती भऽ सकत अछि। तऽ ई दुनू मुख्य खेमा भेल। आब तीसरा कोन? प्रशांत किशोर, जन सुराज पार्टी। हाँ, पीके। ओ तऽ व्यवस्था परिवर्तन के गप करै छथिन। हाँ, आस्थापित नेता सब पर आरोप सेहो लगा रहल छथिन, जेना उप मुख्यमंत्री पर पुराने केस, मंत्री पर बेनामी संपत्ति। हुनकर भूमिका की रहत? किंग मेकर बनता कि खाली वोट काटता? देखो, ई तऽ परिणाम अला पर पता चलत, मुदा मुकाबला के और निश्चित रूप से रोचक बना देलखिन अछि। एकटा चीज तऽ बुझाइत अछि जे बिहारक राजनीति में कुछ समस्या जेना स्थायी भऽ गेल अछि, जेना परिवारवाद। ई तऽ सब दलमे छै। कोनो एक पार्टीक बात नहीं छै। नहीं नहीं, एडीआर के आंकड़ा फेर देखो। राजद में 42%, जदयू में 36%, एते तक कि भाजपा में सेहो 21% विधायक राजनीतिक परिवार सँ। बाप रे। और ओही संगे राजनीति के अपराधीकरण, पहिल चरण में जे उम्मीदवार छथि, ओही में से बुझू जे 32% पर क्रिमिनल केस छै। ई तऽ बहुत गंभीर बात छै, लोकतंत्र लेल चिंताजनक। देखो, बिहारमे जाति एकटा सच्चाई छै, ओकरा नकारल नहि जा सकैत छै, खासकर जखन 63% से बेसी आबादी ओबीसी बीसी अछि। तऽ एहि वोट पर सभक नजरि हेतने। निश्चित रूप से, आ ओपिनियन पोल सब सेहो बहुत मिला-जुला संकेत दे रहल अछि। केहन संकेत? कतहु दिखा रहल अछि जे एनडीए का सीट किछु बेसी भेट सकैत अछि, तऽ कतहु तेजस्वी यादवक लोकप्रियता मुख्यमंत्रीक लेल नीतीश कुमार से बेसी बता रहल अछि। आ प्रशांत किशोर सेहो 10-15% लोकक पसंद बनि कऽ मुकाबला के त्रिकोणीय बनेबाक कोशिश में छथि। तऽ कुल मिला कऽ कहि सकैत छी जे मुकाबला बहुते नजदीकी छै, कांटे का टक्कर। तऽ ई तो साफ अछि जे बिहार चुनाव एकटा बहुत दिलचस्प मोड़ पर ठाढ़ अछि। कोनो एकतरफा लहरी नहि छै। नहि, कथो नहि, मुकाबला बहुते कड़ा छै। मतदाताक सोझाँ एकटा स्पष्ट विकल्प छै, नहि की? हाँ, एक दिस एनडीए के स्थिरता और अनुभवक दावा, दोसर दिस महागठबंधनक बदलाव और युवा नेतृत्वक वादा। आ बीच में प्रशांत किशोर जे समीकरण के कतेक बिगाड़ता या बनाता, ई देखबाक रहत। बिल्कुल, हुनकर भूमिका बहुत महत्वपूर्ण होइत। मुदा अंत में सवाल खाली ई नहीं जे सरकार केकर बनत। असली सवाल तो ई छै जे की ई चुनाव बिहारक जे पुराना समस्या सब छै, गरीबी, पलायन, विकासक कमी, ओकर समाधान दिस कोनो सार्थक कदम बढ़ा पाएत? हाँ, ई सबसँ पैघ प्रश्न छै। एहि पर सबके विचार करबाक चाही।